छै जे कोनो काम धाम करतै? हँ, भरि दिन खाली बैसल रहै छै। अखने बाजबै ने एहिठामका लोक सब कहतै खाली बाहर जा रहे। एक बात अहाँ कहू, अहाँ जाइ छियै बाहर घूमैके लेल, से अहाँ मतलब घरक काम काज नहि सिखबै? काम काज खाली काम काज करते रहते हो। भाय ओतऽसँ फोन कऽ कहैए कलकत्तासँ जे हमर बहिनके सरिया कऽ राखो। हाँ, अब बहिन तो भर दिन टंडेली कहाँ टंडेली करते हुए फिरती हूँ, यहीं पर घर पे तो थी, अभी शाम तक के वक्त थोड़ा बहुत निकल रही। हाँ तो भैया देख रहा ये लड़का, बुझलहुँ? कहाँ लड़का? 6 महीना साल भर में मुझे नहीं करना है ब्याह शादी, मैं आती हूँ घूम फिर के। क्या अहाँ सासु बन के छियै जे अहाँके नहि करैके यऽ? हाँ, कोनो नहि बात सुनू, मैं अथी करब, सीधा चलि देब। ओ अहाँके ने एलहुँ। हाँ की कहू ने, की कहब हम, हमरा तऽ देखै छियै एहन भगवान कपार पर देने छथि ने जे दिमाग तऽ खा गेल यऽ। भैया के फोन नहीं लागे अकेला? नहीं पता यौ बुआ, काम वाम करै छै बुझलहुँ। ननद के बियाह करबै कि नहि करबै? ओकरे लेल तऽ लड़का देख रहल छी। लड़का केला देखै छियै? लड़का तऽ खोजने है ये। लड़का खोजने छै? हाँ। की अहाँ बाजि रहल छी? अरे गाँवे के छाड़ा ये। के छै गाँव के छोड़ा यौ? ये नेंगरा के भतीजा। नेंगरा के भतीजा? हाँ, नेंगरा के भतीजा फुचका नहीं है? हाँ। ओकरे साथ में ओकर चक्कर चलै छै। यौ अहाँ की बाजि रहल छी से अहाँके पता अछि? हाँ भौजी, चक्कर अछि हमरा पता अइ, अहूँ गलत बुझब हमरा। हम तऽ भैये के डायरेक्ट कहऽ वला छलियै, बुझलियै? किएक तऽ देखियौ पुरुख पात पुरुख पातमे जे छै बात करबै तऽ बुझतै। अहाँ देखलियै कहियो? हम देखलियै ताहि दुआरे कहलहुँ अहाँके। एक बात कहूँ, हमर ननैद पता यऽ भरि दिन गाँव मतलब घूमैत रहै छै। ओ दंड छै कनी, लेकिन छौड़ा मनसा नहि करै छै। अब एकटा बात बताउ, हम हमरो तऽ बहिने लगतै, आँय? हम अपना बहिनके बारेमे गलत बात बजबै? आँय? तऽ अहाँ देखलियै किछु? कोनो हम देखलियै ताहि दुआरे ने, बसवारी वाला खेत नहि छै, ओहि खेतमे जे छै मिलैया, कखनो गाछीमे भेटैया, कखनो कतहु भेटैया। ओनाही बुझैत छियै सब एक संगे खेलै धूपै जाइ छै, ओनाही तक मिलैत हेतै, बुझलहुँ? मिलनाइ भेलै, मिलनाइ भेलै कतहु बातचीत केलकै, आँय? आ गाछीमे जाकऽ अकेलामे मिलतै, ओ मिलनाइ भेलै? आँय? तऽ अहाँ किछु गलत देखलियै? गलत नहि देखलियै, लेकिन अहीं बताबू ने, अहीं बताबू। अरे तऽ ओनाहिते हेतै, ओनाहिते बातचीत करै ठीके छै, तहन तऽ अहाँ जानू आर अहाँके काम जानू। ओनाहिते हेतै, एहिठामका लोकके छैहे जे उपवा उठबै छै, बुझलहुँ? आब यदि उचित बात बाजि देलहुँ तहन तऽ गलते हम भऽ गेलहुँ। हाँ तऽ एहिठामका लोक ओनाहिते टोल पड़ोसके लोक जरै छै हमरा ननैदसँ, उपवा उठबै जाइ छै। एक तऽ ई हमरा पाँचमे नहि यऽ, एकरा हम कहै छियै घरक काम करै लए। टोल पड़ोसके की बात भेलै? एतऽ तऽ हम कहलहुँ, एतऽ ताना हमरा मारि रहल छै। अहाँ जखन किछु देखबे नहि केलियै, देखऽके मतलब अहाँ की बुझलियै? बसवारी के टोल मे यदि बसवारी मे जाकऽ दुनू गोटा मिल रहल छै, ओकरा कथी कहबै? एक बात कहू, हमहूँ अहाँ एतऽ बात करै छियै, ओनाहिते अहाँ की कहलियै जे हम गलत नहि देखलियै? किछु गलत देखतियै तखन हमरा कहै लए लगितहुँ। जेना गलत देखबे नहि केलियै तखन अहाँ केना ककरो पर उंगली उठा देबै? हाँ ठीक छै, तऽ भौजी हमही गलत छियै, ठीक छै? जखन काल्हि भरि ऊँच नीच हैत ने तखन हमरा जरूरे याद करब। हाँ तऽ एहन बात सब लऽ कऽ नहि आबू, ठीक छै ने? एहन बात सब लऽ कऽ हमरा अंगना नहि आबू। झूठे गलत ककरा बुझै छियै? गलत कथी बुझै छियै? आब ओनाहिते बातचीत मिलनाइ जुलनाइ मिललै तऽ गलते भऽ गेलै। यौ जंगल झाड़मे बातचीत होइ छै, अकेलामे बातचीत होइ छै? किया नहि? तखन हम अहाँ अकेलामे छियै कि नहि छियै? बाते करै छियै ने हम अहाँ। ये हम अहाँके घरमे एलहुँ, बुझलहुँ? घरमे एलहुँ, एतऽ जाइत रहै छी, भैयो हमरा घर पर अबै छथि, एहिके मतलब की बुझलियै? हाँ तऽ आबै छै तेँ ने, सबसँ सब मिलै छै, सबसँ सब बात करै छै। एहिके मतलब ई नहि जे गलते भऽ जाइ छै, बुझलहुँ? ओकरा तऽ हमर घर ताकिते छै जे कोनो नीक लड़का हेतै तऽ अपना बहिनके बियाह। हाँ तऽ हम अहाँके कहि रहल छी, बुझलियै? कतहु नीक लड़का देख कऽ विवाह दान कऽ दियौ। हाँ तऽ ओ करबे करबै, अहाँ कहबै तैयो आ नहि कहबै तैयो, बुझलहुँ ने? ओ तऽ हम करबे करबै। तऽ ठीक छै ने, तऽ ककरो पर गलत नहि उपाय उठबैके चाही, बुझलहुँ? आइ जे एलहुँ से एलहुँ, आ कहियो ई समाज सब लोक नहि आयब। ठीक छै, तऽ काल्हि भने यदि कोनो दिक्कत हैत ने तऽ नहि हमरा कहब। हाँ तऽ दिक्कत के बात बौआ विक्रम यौ जे ई काम कऽ दिया या ई हमर जे छै ननद ई काम कऽ देलक। गलत देखतियै, किछु गलत अथी करतियै तऽ अहूँ टोल गलत के मतलब भौजी कथी भेलै? आब जे चीज हम नहि देखलियै, एकटा अहीं बताबू, अकेलामे बसबारी मे जाकऽ जंगल झाड़मे बतियेतै केओ? भऽ सकै छै ओकरो ओते गाछी छै, ओकरो ओते, हमरो ओते गाछी छै, तऽ जाकऽ दुनू मिलल हेतै, दुनूके बातचीत भऽ गेल हेतै। ये भौजी गाछी के बात अलग छै, आँय? गाछी के बात अलग छै, आर जे जे बसवारी वाला जे अहाँ की कहऽ चाहै छियै से कहू। अहाँ देखलियै गला मे गला मिलैत बातचीत करैत कोनो गलत? हम ई देखलहुँ दुनू गोटा प्रेम करैया, आ नहि तऽ कहू तऽ हम जे सबूत दऽ दै छी। अहाँ सबूत यऽ? 10 छाड़ा के बजाबै छी, बुझलियै? और ऐसे ज्यादा कतौ अहाँ अहाँ की चाहै छी जे वीडियो बना के राखू आ नहि तऽ 5 दिन के मोहलत दिअ तऽ हम वीडियो बना के देखा दै छी। किया तऽ ननद अहाँ के रोज जाइए, भोरो में जाइए, साँझो में जाइए। धीरे बाजू बुझलहुँ, ओना तऽ समय फिक्स छै। धीरे बाजू। लोक सब अहाँ जे कहै छियै वीडियो बना कऽ देखबै, अहाँ सबूत देबै तऽ ठीक छै। तऽ आबै छै ने हमर ननद तऽ हमहूँ पूछै छियै की बात छै एतऽ। ठीक हम छै तऽ ने? एकेटा बुझै छियै जे छै हमरो बहिने ये, हँ तऽ यदि ठीक छै। ओकरा पर यदि कोनो लांछन लगतै, कोनो जे इंजाम लगतै तऽ ओ दाग हमरो पर लागत ने। हमरो कहत जे छै तोरे बहिन छौ, तोरे तऽ पड़ोसी छौ, तोरो तऽ ई छौ। हम तऽ पहिले भैया के फोन करब, हमरा पता है अहाँ तऽ 13 आदमी छी। नाक कान कटा देत बुझलहुँ, ई नाक कान हमर कटा देत, भरि दिन उडंड जकाँ घुमैत रहै। तें तऽ कहि रहल छी। तऽ आब अहाँ जे कहलियै हँ तऽ आबै छै ओ, तकर बाद ओकरासँ पूछै छियै जे की सही छै की गलत छै बुझलहुँ। आब अहीँके बात पर जे हम उड़ऽ लगबै से तऽ हेतै कहि रहल छी। हुनका मन से पूछियो एक बार, जे आराम से बात करियो, हुनका से पूछियो कि अहाँ जे छै बुआ रे बुआ ये से कतौ हम रिश्ता ढूंढ रहल छी, ई लड़का पसंद ये, अपने मन के बात बता दो। हाँ तऽ ठीक छै, हम पूछै छी बुझलहुँ। बुझलहुँ ठीक छै। तऽ आ केओ उचित बात बाजै भौजी तऽ बुरा नहि मानऽ के। हाँ तऽ ठीक छै, हम आबै छै ने तखन पूछै छी। बौआ अहाँ जाउ बुझलहुँ। हाँ लेकिन एते अहूँ कहक यऽ, अहूँ टोल पड़ोस के लोक छियै, जँ कतौ देखबै एहन गलत तऽ अहूँ मारि सकै छियै बुझलहुँ। अहाँ के ननद ओहन नहि ये भौजी, अहाँ के ननद ओहन नहि ये बुझलहुँ। यदि हम मारबै तारबै यदि कुछ बजबै तऽ हमरे इंजाम लगा। आबै छियै तऽ हम पूछै छियै बुझलहुँ। अखने किछु कहै छियै तऽ हुनका टोलक लोक सब तेहने छै, टोलक लोक सब कहै छै भाउज एहन छै एहन छै, ननद के दुख दै छै। भाभी हाँ क्या कर रहे हो? अरे काम कर रहल छी और की करबै, अहाँ जकाँ थोड़े ने घुमानी। हाँ कतऽ गेल रहियै अहाँ? बैसू तऽ अहाँ से बात करे किया। कतऽ गेल रहियै? बाहर गए थे। ककरा से मिले के लेल? किसी से मिलने के लिए नहीं, तहन बस ऐसे घूमने के लिए गए थे। तऽ ओनाहिते कहाँ जे भरि दिन जे घूमैत रहै छियै से अहाँके 100 दिन कहलहुँ ये बुच्ची घरमे बैसू, ओनाहिते टोल पड़ोसके लोकके ने जलन भऽ रहल छै। हाँ तऽ से अहाँ नहि सुनै छियै, नहि बुझै छियै। अहाँ नाक कट कान कटाबऽ चाहै छी की? क्या हो गया? कल गए थे शाम के टाइम में तो आम किछु नहि भऽ गेल। अहाँके भाय देख रहल ये रिश्ता बुझलहुँ, बियाह ठीक कऽ रहल यऽ, आ बियाह दान हैत कहाँ? जतऽ भाय देखैया ततऽ, हमरा की पता ओते देख रहल है कलकत्ते में। मुझे नहीं करना उतना तो शादी। तऽ कतऽ करबै शादी? नहीं घर के आस जा तऽ कलकत्ता में ओकरा घर दुआर सब चीज छै, गाँव के लड़का छी। मुझे नहीं करना वहाँ शादी बात। किया कतऽ करबै तऽ? उतना दूर शादी करेंगे तऽ कतऽ करबै अहीं कहू? घर के पास में ही करवा दीजिए। ककरो पसंद केने छै घर के पास में? हाँ हाँ पसंद किया। ककरा पसंद केने छी? फुचका लाल के। एक बात अहाँ कहू तहन तऽ ठीक आयल छलनि कहै लेलियै विक्रम। हाँ तऽ हम ओकरा बात कथी नहि केलियै। अहाँ क्या करने के लिए आया था? हाँ क्या करने के लिए आया था? अहाँ दुनू के जे करतूत देखने छल ने सएह कहै के लेल। वो झूठ बोल रहा है। क्या करतूत देखा है वो? की झूठ बाजै छै ओ? हाँ एकर मतलब जे केने छै, जे अहाँके देखलक अहाँके करैत आ तें ने कहै के लेल। तो मैं उसे खाली पसंद करती हूँ, बाकी और कुछ नहीं। उसके अब कोन बसवार में छुप छुप के मिलल जाइ छियै? सब टोल के लोक बुझैया बुझलहुँ। कहीं नहीं हम लोग मिलने के लिए जाते। देखियौ नाक कान नहि कटाबू से कहि देलहुँ हँ बुझलहुँ ने। अगर अहाँ ई चाहै छी जे हम नाक कान कटा देबै तऽ ओहिसँ किछो नहि हैत, भाय ने खुंडी खुंडी कऽ के काटि देत बुझलहुँ ने। अब उसके बाद में आके ऐसे बोल रहे हो? हाँ तऽ बाजब नहि तऽ कहै छियै, जाइ छी भायके फोन कऽ के कहैके लेल। आ के छोड़ा छियै बजाबू दियौ, ओ छोड़ा अपनासँ प्यार करैया? हाँ तऽ ओकरा बजाबू तऽ पहिले बजाबू तऽ हम मनसा फोन कऽ कहै छियै ई टोन की बात बैस कऽ तकर बाद। ये तो मिल ली फिर कला बोलेली हमरा कहे जान। मेरी शादी की बात चल रही है कहीं और, शादी के शादी करवाना चाह रहे हैं, इसलिए मैं कह रही थी कि मैं बता दिया भाभी को सारे समय के लिए। अब ये शादी करवा है? हाँ भाभी ये भाभी कहीं और शादी की बात कर रहे हैं, इसलिए मैं बता दिया। आई की यौ? हाँ एक टोल में रही कहाँ इएह सब करै छियै? हाँ कथी करै छियै? प्यारे तऽ करै छियै। तऽ प्यारे जे अहाँ जे करै छियै, एक बात कहू एक टोलमे रहि कऽ अहाँ नाक कान कटाबऽ चाहै छियै? हाँ कि ई चाहै छियै एकरा घरमे गार्जियन नहि छै केओ अखन, तऽ जे मोन हेतै से कऽ दियै? हाँ ए भौजी एना नहीं बोलियो, हम हमरो से प्यार प्यार कर छे, इहो हमरा से करे। हां त एना नहीं जे बाजियो, ठीक छै ना? अहाँ जाइ छी घर पर पंचायती बैसबै लेल, ठीक छै? 10 गो लोग के हम कहै छी, हम घर वाला के फोन क देलियै, आबै छो कल के गाड़ी पंचायती क लेबै। हां कथि पंचायती क लेब? तो मम्मी को मना के रिश्ता भेज दो, तुम सुना। हां करबै का से बियाह प्यार करै छी? हां बियाह करे किया औकात? अभी नहीं करबे हम सब प्यारे कर छी। हाँ तो मतलब प्यारे आइ प्यारे करै छियै, काल्हि ककरो आओर से बियाह करबै? हाँ अहाँ जे ककरो दोसर के इज्जत के इज्जत नहीं बुझै छियै से एना थोड़े ने भेलै। हाँ अहाँ घरमे केओ जाके करत तखन केहन मोन हैत? हाँ तो ऐसे बातें क्यों कर रहा? अभी नहीं करोगे थोड़ा अभी नहीं बोलेगा तू केना फंस गेली? हां देखो निराशी को भौजी के नहीं कोई केना कहते एकरा कहना पड़ा मजबूरी में। भाभी कहीं और शादी की बात कर रहा था तो जाल में हमरा फंसा दे। भाग थोड़े नहीं भाभी के साथ जिसे तोरा बियाह करे के छौ न? चल तो मुझे नहीं पता। चल पकड़ बोलोगे पकड़ जल्दी बियाह करे जाय छौ। बड दुनू उमकै छ न, ले चल दीन सिंदूरा ल जो, ठीक छै न? अब कहबो भैया के जे मरि गेलो बहिन, बुझलौ? अब ऐसे बातें क्यों कर रहे हो? तो केहन बात करियो? नहीं करबो एहन बात तो। हाँ जब तू ठीक छै न, चल निकले जो। आइ से कोनो नाता रिश्ता कोनो किछो नहीं छौ। हाँ लोक हमरा